चलते आब। हम की सोचिए गे, हम की सोचिए, हमरा सोचे से कुछ होतै? सरकारे जे करतै से होतै। हे भगवान, सरकारे सोचते तऽ हेतै। तऽ उहे ने सोचतै, खोलतै, 21 दिन के लॉकडाउन टूटतै तब ने लोग काम धंधा करतै। आ कनिया कमेतै 2 छियै रुपया कमेतै। हाँ बाबूजी। या कनिया, की कहै छथिन? की अहाँ जाय मौगी संगे फुसुर फुसुर बतिया रहली हन? केकर पुतहु है? ए? भिनसर से उठै छी यहाँ हमरा खिस्सा में लागल रहै छी। आय आय के छी आय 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 आके ला शरम ना होया। भिनसर अपन अंगना घर में काम करब कि आबै छी हमरा पुतहु संगे फुदुर फुदुर बतिया ले। हाय सुनथिन। अनकर खिस्सा पिहानी। ई देखै नहि छथिन, आँखि छनि कि आलू के फाँक छनि हिनकर? आइ आँखि से हमरा पूरा सूझि रहल हन। तऽ सूझि- अहिना नहि हम जाकऽ लहने बनेली आँखि। तऽ सूझि रहल हन, हिनकर बेटा छनि, बेटा पहिले एने आनि कऽ देखथिन। बेटा है? हाँ। के मंगला है? आई रे बा, अरे कथी ले तू कुल में दाग लगा रहल है? अरे ई कथी होठ लाली मुंह में लगाला, नाक में नथिया पे लेला, ई क्या कर तो किरदार करेला रे? हाँ? तऽ की करू आँय, आखिर हम करू तऽ की करू? बस यह काम तोरा रह गेल वहाँ। हाँ तऽ की करू, आब कोन काम रहि गेलै, कोन काम हम करू? 21 दिन के लॉकडाउन में, ई कर्फ्यू जे लागल में हम की करू? सुनथिन, बेटा एनाहिते सब हम जे छै लिपस्टिक लगा के, चूड़ी पहन के, नाइटी पहन के हम बैठल सुनथिन, रहब? बेटा जे छै लिपस्टिक लगा के सब मेकअप कऽ के बैठले ने तऽ पेट भरल जाइ छै, तहिना इहो जाथिन आ साड़ी पहिरलथिन, बुढ़िया वाला जे साड़ी छै। आलतू फालतू बात नहीं बाजू। हम छी मर्दावा आ मर्दावा के मोछ है शान। है। हैं? ई देखियौ तऽ ई चालि चलन। ठीके तऽ छै, बेटा मौगी वाला भेष पकड़ के, इहो मौगी वाला भेष पकड़ लेथिन, ओही में पेट भरल जेतन आ 21 दिन के लॉकडाउन जे सरकार लगेलकन ओही में पूरा भऽ जेतन हिनका। से तऽ बात कनिया ठीके कहै छी। ई लॉकडाउन जहिया से भेलै हन, कर्फ्यू लागू, बुझली, तहिया से जे चौराहा पर चाय पिए नहि जाइ छी, एक जगह नहि कहे 5 आदमी के बैठे, बुझली, आ जखने बैसल देखे है कि लाठी लऽ कऽ खेहारै है। तऽ से तऽ भेलनि, लेकिन खाना पीना के कुछो नहि छनि घर में, की देबनि हिनका बना कऽ? कुछो राशन पानी कुछो नहि है। नहि, कुछो नहि छै। जाउ ने अहाँ बिल्टुआ के कहबै 2 किलो चाउर आ 2 किलो आटा देत। गे my, इहो बुढ़वा पागल बिल्टुआ भऽ गेलै पीढ़ीए में हन। दऽ देतै। रे ओकरा हम बिल्टुआ। देबै, पेंशन वाला पाइ एतै तऽ ओकरा हम भुगतान कऽ देबै। पेंशन वाला पाइ अबै है, ई लॉकडाउन में पेंशन वाला पाइ एतै? तऽ कथी खेबै हम ई कर्फ्यू लागू वाला? माटी फोड़ फोड़ के खा, ढेला फोड़ फोड़ के, भूख मारा पानी पी पी के रहा, बिस्कुट खा खा के। एक बेर तऽ कहलियनि, बुढ़िया वाला सब सिंगार पेटार साड़ी पहिर लेथिन, ओहिमे पेट भरि कऽ होतनि, घर में कोना में जाके बैठल रहथिन, पेट भरल जैतनि। सतुओ रहतै तऽ घोरि कऽ पी लेती 2 गिलास। हाँ। सेहो नहि है। पी लेथिन। दोकान खुलल तब ने कोनो अपने चीज पेट के हेतै। सोचै छथिन आ दुनू पोता जे कानि रहल छै भोरे से भूखे, से ने बच्चा लए सोचै छथिन। हमरा नहि ओकरा पर दरेग है। कहाँ दरेग छै? पोता है हमर, कोन है तऽ हमरा कना जाइ है कखनो कटल कऽ। तऽ कहै छथिन हम सतुओ नहि हम पीलहुँ। आँय, सतुआ रहितै तऽ पीतो रहै। तू की कनबह, ई देश के स्थिति देख, कते मजदूर आदमी किसान आदमी कानि रहल है, तू की कनबह? देखो कनी बाहर निकल के झाँकि के देख, गरीब के घर में की कानि रहल, करेजा फटि रहल, भूख से लोग मरि रहल है, छटपटा रहल है। आ तोरा तऽ ओहिमे- जेहो रुखी सुखी मिल जाए तऽ खा ले छ। देख बाहर निकल के से बात तऽ तू की सहिए स्थिति कहै भेल है देश के जे सब सब की करबै, हमर दुनू बच्चा कानि रहल छै, सबेर से कुछो नहि खाय ला छै, हम की बना कऽ हम देबै? गहूम के